तरकारी मसाला विदाइ धोते धोती चद्दर सेहो किनबै। सब सबटा तऽ अहिए नहि करबै पड़त। भोरे भोर बजरिया के बाद ओरैत नहि देख कऽ बाजलहुँ, अखनी ओते नीचे नहि छी, बात की कहऽ चाहै छह? मुस्किल बदरिया बाजल, गेहक काका काल्हि घर देखिया होते तकरे हकार दै छियै। हुनका भार उठे देख कऽ मन हलुक भेल, कहलियै भोरे पहुँच जेबै। भोरे पहुँचल सुनि कऽ बदरिया खुशी भेल आ बाजल, चाहो पान आ खेनाइयो पिनाइ होते है तऽ भोरे तोरा पहुँचने हेतै तऽ हेबे करतै जे जनजाति सब सब एम्हर ओम्हर नहि बाजत, नहि तऽ तेहने चाली मौज सभक अछि जे अनेरे बरतुहा देखै जते जे लड़का दोषी अछि। दोसर दिन चारू गोरे मेरिया घरक आयल, चाह पान करा बदरिया के बाप जेठुआ चारू गोरे के अपन धन संपत्ति देखाबैत बाजल, समधी अहाँके बेटी के हमरा घर में कहियो दुख नहि हैत। ओ जे देखै छियै बीच में बीघा 5 डोग अछि, ओ अपने जिरात छी, ओहिमे सतरिया कांगोर तुलसी फूलक बात फूल राजा भोग अछि, बाकी जे ठड़का देखै छियै ओ बटाइ छी आ खसलहा जे देखै जे जतेक मेले पड़ैए ओ काप छै। जी बहुत बहुत धन्यवाद उमेश जी के। आ उमेश जी के लेल दू शब्द कहक आग्रह हम अशोक बाबू से करब। कथा पर एखन हम नहि किछु कहब, बधाई दै छियै जे उमेश पासवान जी के महेश्वरी सिंह महेश पुरस्कार एहि बेर भेटलै। आ कथा हिनकर हमसभ ठोकरी बजा के स्वागत करियौ। हिनका आगाँ बढ़े कथा पर समीक्षा क्रम में कहल जाए हम जे गप सब फेर एखन हमरा लगैए जे पाकि रहल छथि, आगाँ आगाँ दिस छथि, कथा आगाँ बढ़ि रहल छथि, हमरा समीक्षा में कहल जाए आगाँ गप सुनता राय जी से गप। बहुत बहुत धन्यवाद अशोक बाबू के। अब हम आग्रह कर रहे हैं लक्ष्मी दास जी से जे वो अपन घर बताबे। लक्ष्मी दास जी, कथा के नाम है अपन घर। अपने जता तक हुए घर सहित अपने चल। लक्ष्मी दास जी हिनकर कथा लघु कथा जेना होइ छै आ चिकन विलक्षण। आइ फेर अपने लोकनिक बीच उपस्थित छै लक्ष्मी दास। घरवाला के छोड़ि सुशीला घरवाला के छोड़ि दिल्ली से गांव चलि चलि आयल। 20-22 वर्षक वयस, झूर मरुआ रोटी संग तना तना दार देहो दशा आ रंग। दिल्ली से जखन सुशीला विदा भेल तखन बरबरिया घरवाला स्टील फैक्ट्री में रोजका ड्यूटी करे गेल छलै। ओना बरबरिया के बुझल छलै जे किशुनलाल सार के गाम जेता, मुदा ई नहि बुझल छलै जे अपनो घरवाली बिना पूछने जाय। गाड़ी पकड़े किशुनलाल जखन विदा भेल तऽ रस्ते में खुशीलालक डेरा रहे। ओहे होइत आयल ममियौत भाई किशुनलाल के सुशीला कहलक, भैया हमरा एहिठाम एको मिसिया नीक नहि लगै, गामे में रहब आ संगे चलब। किशुनलालक मन में उठल कोनो तरह झगड़ा दनक खनको नहि लागल, तखन पाहुनके बिना पूछने केना लऽ जेबै? बाजल, पाहुन जे करथुन तखन से कि हम किछु घरसँ लऽ जेबै? अपन देह अछि, 7 सालमे सेकेंड हैंड सिलाइ मशीन किनलहुँ, से रहत, 3 खंड साड़ी आनी रहत, रास्ता खर्च भाड़ा रहत, आरो किछो थोड़े लेबै। निरुत्तर होइत किशुनलाल 6 वर्ष नहि एना भेलो, तखन धड़फड़ा के किया गाम जेना? ममियोर भाई प्रश्नक उत्तर सुशीला सोझ मुँहे नहि दऽ पाछू हटे बाजि,